करबै। हाँ। आइये। हाँ, ई ले पिन। ई सब तऽ नैहरे से ने सीख के आबै छै बेटी, यानी कि पुतोह बेटी सब नैहर में, नैहर में जे छै आदमी सीख के आयल ताकि सासुर में ककरो कहे के जरूरी नहीं पड़ल। की कहै छी, सीखने तऽ रही, लेकिन अपना से हमरा नहि होत बढ़िया जिका पेन्हल। आ ओहो दिवाली छै ने, आइ नीक जिका सजबै सवरबै, पूजा पाठ करबै, तऽ ओ नहि रहबै से तऽ छै। अलबठी जिका हम। हाँ। तऽ ताहि दुआरे हम चलि एलियै हिनका लगमे, बुझलखिन? हाँ हाँ। हाँ हाँ, तहे दुआरे नीक लगे ना। बड्ड सुन्दर आ हमरा लगैया। एन्ना के बैठ के प्लेट बैठा के नहि होय है पेन्हल। हाँ? हाँ। मैं गए गए मैं गए मैं गए गए दादा जलाल चौ गए गए दादा के हुकुकी चौ गए गए अब जलाल चौ पल गए। बाप ले बाप, हमर माय कहाँ चलि गेलै चले जाए बुझा तऽ कखलांग ना चलि गेलै, कुछ ना समझ में आबैया। आय अगर हमर दादा मरि जेतै तऽ बैल गाँव में चुटका भऽ जेतै। आ फेर हम दिवाली दिन में हम पता को नहीं बोलबै। आय माय गे। दीदी, हाँ। हिनकर सब दियर दीप सब तऽ साफ भऽ गेलै। हाँ, भऽ गेल। कहले आब जाइ छी अपनो घर पर, हमरो घर पर बहुते काम धंधा है, दीप तीप साफ करे के, सबटा फुला उला के रखबै दीप सबके, तब ने साँझ में तेल भरि कऽ आ डायरेक्ट बारि देबै। अहाँ एते मदद कऽ देली, हमरा बहुत नीक लागल। देख, इहो हमर काम कर दे है, हमहूँ हिनकर काम कर दै छी, तऽ पता चले कि के केकर काम करे है। सही बात। इहो हमरा साड़ी पहिना देलखिन, हम हिनकर दीप साफ कर देलियै, बात बराबर। मतलब दुनू गोरा के बदला पूरा भऽ गेलै ने ये और नहीं कनिया? तऽ की, आँय एने के मिलजुल के करे तब ने दियादनी सबके काम होय सही है। बात। एको के भार पर तऽ कखनी होतै? माय गे, गे माय। के? मत के नहीं तर तू ओतऽ आबि के बैठल छी, आ ओतऽ गोल पर की भेलै छै तोरा पता छौ? रे की भेलै? हम तऽ आयल छली कनि कामे सँ, घर पर की भेल? कोन पहाड़ टूटि पड़लौ? ए मत के नहीं जा। की कहै छियै दीदी, 2 मिनट घर से बाहर की निकलब तऽ ई छौड़ा के हवा बिहाड़ि लग जाइए। ये बड़ गे हमरा शरारती कुछो बच्चा नहि ये। भेलै। तऽ की भेलै? केकरा भेलै? दादा के, दादा के। कथी केने छै? हा, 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 हा। बजबो करबै आगे कुत्ता जकाँ मुँह फटाका खोलि लै छै। लेबही बौआ? ना। दिवाली है ना, वेहा दुआरे, ई फटाका दुआरे। रे फटाका लेबही? दादा। हा, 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 मुँह का चिल्लै छै अनिया। साँझ में गे, जाके किनबा। दादा का उ की छै बुझली कि ना? कखन दम तोल देते नहीं तोल देते, कोनो टाइम ठिकाना नहीं छौ। के दाई, के दाई, पाबनि में गई मैं गई बात की कहै छै रे? हाँ। कोन बात कहै छै तू? दादा के हुकू की छौ? हाँ, अल्लाह का प्याला होय वाला छौ दादा। यानी कि आइ के दिन में हमर ससुर मर जेतै? के दैया, के दैया रे, केहन बात कहै छै? कोन अशुभ बात तू बाजै छै? दिवाली के दिन छै बेटा, शुभ शुभ बाज। आइ के दिवाली के दिन में जाय मर जेतै तऽ एकर मतलब छुटका में ऊँचा दिवालियो नहीं होते, छठो नहीं होते, कुछो नहीं होते। मुंह चबाबे लगले, उनका जान चल रहल है दादा के। मुंह चबाबे लगले? हाँ। उनका सांस चले है? हाँ। माय के चल ना जल्दी मुंह के। दीदी, हमर ससुर मरे वाला, हम जल्दी जाइ छी। भगवान छी, कनी सबरे काम। जल्दी चला, जल्दी चला। जल्दी, जल्दी। हमरा दाई बात के चिंता बोला लिया, अगर दादा के कुछ भ गेले त हम दिवाली दिवाली में पता कोने पोल जगह छी ना, एक हाथ ताला चोल जगह छी। छुटका में तू की करबी? चल तू पहले, चल जल्दी। बुझियो पाबनि के दिन छै, कहीं बुढ़वा मरि गेलै तब तऽ छठो दिवाली नहि हेतै, पाबनो नहि हेतै। हमर बुढ़ी फंसि गेल, बचाउ, आय बाबा। आई गए, देखो, बाप रे बाप। गई मैं गई। कत गई? बाबूजी के मुरी टोकना में केना फंस गेलै? की मगल गए? के दैया के रे, तारे तऽ बुढ़वा पहले से मरल है, टोकना में से नहीं निकलता और जल्दी पानी छूट जेतै। हमरा बुझाया कि टोकना तला कल चले गुला कल है ना, तब बुढ़ी बच गेलै। तो मुंह की ताकत से जल्दी निकल ना तो बुढ़वा जतो। हाँ। घींच, टांग पकड़ के घींच घींच। दादा, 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 दादा। बाबूजी। दादा, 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 दादा। बाबूजी। ओ दादा, ओ दादा। केना हमरा सबके छोड़ के चल गेलखिन? गंगा जल पिला के। दादा, ओ दादा, ओ दादा, दादा, दादा। ओ बाबूजी। दादा, ओ दादा। दादा, दादा बन गेलै गे। छुटका लगा के चल गेलखिन गे बाबू। बाबा, ओ दादा, हमला क्या मारली? किया मार लिया? तोरे कारण बुढ़ा मरले आई, तोरे कारण। हमला का की गेली हम तो तोला गेल चले बजवेला ना। हमरा बजला तू किया गेल? अगर तू बुढ़वा रही त बुढ़वा मुरी रगड़ के ना मरता, देखली ना अली त मुरी रगड़ छलैया, मुरी रगड़ रगड़ के बुढ़वा के लौछे पटा के मर गेलै के मैं। अरे भला दिवाली चल के पावन में छुता का कही के तू गदया गदया के मुंह चल फिर फिर चल गेलखिन बाबूजी। ये रे छोरा गंगा जल लगा ना रे, रे गंगा जल लगा ना। गंगा जल की कल पिया रे बाबूजी के पिए में जल्दी लगा ना रे। मक्की ने जल जिया ला दे तब ना पानी पिएबी। आय जब भैया ठीक है लग आबै छै। गदया गदया गंगा जल नहीं पिलखिन दिवाली में छुतका को को चले गेलखिन ये बाबूजी। रे कोना के दिवाली मनेबै हम, कोना के छठ करबै बाबूजी बाबूजी। ले गे ले गंगा जल पिया। अरे कम से कम मरलो में तो गंगा जल मुंह में धो दिया मरलो में बाबूजी। अब कना बम पता का फोला भाई हो दादा हो। बाबूजी कनिया बाबूजी तो मर गेल छलखिन कनी तऽ हमरा बेटी के बजा दिया, कनी बेटी के बजा दिया। बेटी के देखबै कनी। मतलब फुआ के देखे जुआले तू एला। ई तऽ मर गेल छलखिन तब केना जी गेलखिन अपना बेटी दुआरे? हाँ बेटी दुआरे। बुझा हिनका हमरा छोड़ के ना देलखिन। आय रे मोबाइल मोबाइल जल्दी जल्दी से मोबाइल लेके आ। कत लगने जी? रे घर में जो मोबाइल लेके आ ना। हमरे मुतकी का बाबूजी है साथ से छोड़ सुन नहीं मरथुन है दिवाली छठ के बाद, दिवाली छठ के बाद मरतथिन नहीं तो छुटका भर दे नहीं दिवाली होते नहीं छठ होते है। दिवाली के दिन में हिनकर ई हाल है के बाबूजी हम दिवाली कोना मनेबै, कोना हिनकर पोता फटका फटते बाबूजी। कदम गाछ पर जमराज ठार छै। कदम गाछ पर यमराज ठार छै? हुनका भगा देथुन, कहथुन कि हम अभी नहीं एबै कहथुन बाबूजी। बाबूजी दिवाली कोना मनेबै? मोबाइल ले, मोबाइल मोबाइल ले, दीदी के फोन कर दी जल्दी चल। करल नहीं भेलवा, नहीं भेलवा करल। तू अपने जगह ही न गे कल की तू अकर नहीं मला दिवाली हमला मनबे दे पता का बलिया जका पोले दे त कल बात तू मलिया। नहीं बउआ तोहर दादी हमरा बजा रहल छै कदम गाछ पर से। दादी बजा रहल छै? कहाँ है? एबे देखी न ऊपर में। मनबे कहाँ है हो? कदम गाछ पर छै ओतै से बजा रहल छै। नहीं या त कदम। हेलो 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 नेटसुर के दाय, ये दाय ये दाय ये की हमरा गोर लगै छी ये जुलुम भ गेलै ये गे दैया गे दैया जे नहीं होय के चाही से आइ दिवाली दिन में भ गेलै ये। कथी भेल भौजी बोलू ना, हमरा दिल घबरा रहल। ये यहाँ के बाबूजी जा रहल ये ये दाय के दाय के दाय हमर बाबूजी जा रहल है। हां टिंगा भीतर फुलबरिया जाय के तैयारी बुढ़वा के भ गेल है। हुक हुक की बस बाचल है दाय यहाँ के मुंह देखला बुढ़वा यहाँ के मुंह देखेला चाहे। हाँ जल्दी से आबि जाओ, जल्दी से यहाँ आबि जाओ गम्या गए राखू। दादा हो दादा बुढ़वा मर गेलै की? नहीं बुढ़वा की अरे दादा हो कन्ना चल के चल गेला का बाबूजी बाबूजी गम्या गम्या अब केकला का दादा गे? ये बाबूजी बेटिए कने देखलखिन चल गेलखिन दुनिया छोड़ के। ओ दादा ओ दादा कम से कम ओ बेटी मिल के तो जाती देख पता लेती। का फूले देता ता कल। बाबू है बाबू ओ कन्या तू हमरा छोड़ के चल गेला हो ये दाई ये गे हमरा से सुख दुख नहीं बतियाला हो ये भौजी ये भौजी हमर बाबू केना चल गेलिए? ओ कब से कब हमरा के पता का फूले दे गे ना गे दीदी के कई गंगा जल पिया दे एक बेर। गंगा जल पिया दी बाबूजी के। बाबू बाबू हमरा छोड़ के केना तू चल गेला? ए भौजी बाबू के होश आबि गेलै। बाबूजी आबि गेलै बेटी तोरा बाबू गोर लागै छियौ। तोरा भेंट करै लए बाबूजी तऽ मर गेल छलखिन फेर आइ तऽ फेरो जिंदा केना भऽ गेलखिन? बेटी के भेंट करै लए जिंदा भऽ गेलै। बेटी के भेंट केला। बाबूजी हमरा से भेंट करला हमर बाबू जिंदा भऽ गेलै ये। ज्ञान चाहो तू दादा ज्ञान चा, कम से कम हमरा मिल जाए जियो पता का फोले दे ना। आ केना ये नहीं ये दाई सही बात ने कहै छी बुढ़वा तुरंत मर जाए तुरंत जिंदा भ जाए ये। एहि लगा के दू बेर जिंदा भऽ गेलै। हाँ। कनी ओकरा बजा दी तू कनी। ककरा? तिन्ही टोला पर से मंगरुआ के। मंगलुआ के? हाँ। से किया? काम चले। कोन काम आ दादा कहा ने कोन काम? काम चले बुआ कनी बजा दे ने मंगरुआ के तिन्ही टोला पर। भागे। हाँ। सही बात कहे दादू। मंगलुआ से कोनो काम कोन हेतै? आले पैसा तो जा लेने हेतै मंगलुआ उया दुआले कहते थे दादा हम उछल के जाब। सही बात, सही बात सोचे मरे से पहले सबटा पैसा कौड़ी के बारे में बता दो अपन पोता पोतोह के ने। जल्दी बता, जल्दी बजा के आबि जाओ। सही बात कला, हम जल्दी। चल के जाइ छी। हाँ, जल्दी। दादा हम आबै छी बजा के, तू छाँच के लोक ने लैया। कन्या के फोड़ देलक हमरा गाल के छड़ा। बाबूजी, अब सब करिया करिया एगो आलू के पोट सिक्की में भोज के लेने आबो खा के करिया। ए के दाई के दाई, बुझ हिनका मोरे घरी में खाए के सुझाय छन। हमरा एक अते काम पड़ल ये चल तो जीरे को मगर एगो त खा के जाओ। बाबूजी हमरा दिया तिया में तेल तेल करे के साँझ बाती दे के करिया हमरा हम बाबू सब- आइ लक्ष्मी पूजा, आइ लक्ष्मी पूजा है के त बुझल छ ने हिनका। करिया। कस के रहा आइ चल तो जीरे करो मगर एगो किया तो आलू के पोट। सोच ले ई बुढ़वा हमरा सोच के तब मरतै। हमरा सोच के तब मरता है के बाप आबै छी लगा हम। बात नहि बजब। हां हां नहीं बाजब आबै छी बात करे है के। बाबू कहलियो कि कतौ लगानी उगानी लगेने छा? तोरे से तो लेने छो 500 रुपया। दूर जा हमर से 500 रुपया लेलहुँ कहिया कतौ अभी तक तोरा यादे ह। हम अपना दिया थोड़ी कहै छियो कतौ गाँव घर में लगेले छ त कहि दे हम त तोर अपन बेटी छियो। कतौ रहतै? कतौ नहि छ? नहीं, नहीं, गाँव घर में। एते दिन कमैला त की कैला हो? कतौ लगानियो ने लगा के रखला? एते दिन के लिए से की भेलै? एते दिन। अब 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 चल चल जल्दी चल अब। ए या तो काका की भेल हो? दादू। मगरुआ। अमल दे की भेला काका की भेला? बीड़ी दे मगरुआ के बीड़ी। अल्लाह। आयो दादा हाँ। मंगलुआ के बिलिये पिए दुआले बजेने चला। ऊपर जेबे जमरार घर तो बीड़िए दुआरे प्राण नहीं छूटे के बुझा बिलिये दुआले तोला प्लान नहीं छूटे चला। हे हे आइ नहीं मरिया काका काल मर जाइया चाहे परसू। अरे तू मैलो जाता तो हम तोला छाला पर एक मुट्ठी बिली दो दे दिया। जमराज रुक ऊपर तू दुकानो ने खोलले छे हम आबि रहल छियो पी के। कता है यमराज के दुकान? हां रे तितली उड़ रहल ए, ऊपर में खाली। ऊपरे में छे जमराज अबे अबे कटहल गाछ पर छे अबे अबे। ओबे। कहाँ का तू कटहल गाछ पर तू देखे? सब नहीं देखबी। हाँ? तोले देखे तो? ओ हमरे देखबे रे छे। बौआ लोग कहै है कि जे एकर मौत आवे से पहले सब कुछ देखाई लगे है से कक्का के साथे हो रहल है। ए, आरो आमला कुछो नहीं देखा देखाई। रहल है। हाँ, बाबूजी ई ले तू आलू के पोट ले तू आ खा ले तू। आलू के पोट कहीं पे? ले तू ले आलू का पोत किया मंगल के दादा? बाबूजी कह के खा के मरब। एहि दुआरे आलू के पोट खा के जाइ छौ ऊपर में तो के आलू करबै ने तो बनैया सुगर नहीं करतै तैं कहै छियै। मरबा नहीं रहै देतै। बुढ़वा के ऊपर में खेतियो होय, खेतियो होय ऊपर में आलू के। बुझा ले तू खा ले तू। में कहै कॉलेज काल में आत्मा अंकल भटकैत रहै का। के कहै? बौआइत रहै। हाथ में देर में कते पेड़ के राख देला बुढ़वा। आय दिवाली के दिन छै दादा सब काम काज। पहले एगो बात बता दे तू मलबा हब कि नहीं मलबा? तू चुप मगर कटी कैली किया गेली? आ रुक जा। बाप रे नाको में फो देलक। अच्छे है ओने जाके जाला ना। चल दादा जा। आप बता दे तू मलबा हब कि नहीं मलबा हब? हाँ? मलबा हब कि नहीं मलबा हब? बुढ़वा मरब मरब कर रहल है मर नहीं रहल है। घुस घुस जे मन होय से मांग मांग के खा रहल है। आ मरे वाला आदमी कहू आलू खेता बीड़ी पीते खैनी खेता है। रुको रुको बाबूजी बताबा ना बताबा ना बाबू हे हे ई की कर? गे मैं गे गई मैं दादा का मुंह किया छुंगली सुंगी कते गन्हाय है मुंह गई दया के पी के आयल है बुढ़वा बाप रे। पी के आयल है। अच्छा बाप ले बाप रे ई कोन किरदानी छै ई कोन किरदानी छै मन त कहै भाई केहन भागल छै आय दारू पी के आयल हम नौटंकी करे हम मरब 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 कथी है क्या? कुर्की पी लेने छे दिवाली के खुशी पर। बुद्धि सुन ले नौटंकी केना करत छथिन आय दिवाली के अंगना है त काम काज है क्या? आ से नौटंकी कऽ के तखन से ध्यान सबके बैठा के एतऽ कथी भोज होइ छलै एतऽ सबके बैठा नाम नाम अब दिवाली मनेबै नाम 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 अब दिवाली मनेबै अब धूमधाम से दिवाली मनेबै। बाप रे बाप। आब जा। हाइक मुदा हाइक दे आते हाइक दा। बुआ रे, कते गन्हा बेटा चुनालाल रे बेटा, आ ई कोन बम छले रे? ई कोनो बम नहीं चले, लोकल बम चले। भुचिन माला के तुन छिन चल गेले, देखली नहीं? बुझियो सब्सक्राइबर बाबू, एहनो एहनो लोग के देखने होबे। देखियो तो पावन तिहार के दिन में गुरकी पी कचले अंगना में नौटंकी करे है, एहनो होय के चाही? कनी कहियो तो अहीं सब हैं। पावन तिहार के दिन में लोग खुशी खुशी सबको रहे, पर परिवार मिलकर पावन तिहार मनावे, लेकिन पावन दिन में दारू पी कचले नौटंकी करे है, एना करे के चाही? एना केनो के नहीं करे के चाही।